हाँ रोगेल सोगेल रहै छी एकदम मरखाठी जकाँ बैठल रहै छी ढो ढो खो खो करै छी कहरै छी कहबी कोनो बात तब ने हम बुझबै रे आँय की होइ छौ कोन हमरा गे हाँ एगे पेट अगाड़ी माता छितनी विदोर भेल जाइ छै पेट ओ बाँह आरू सुखायल जाइ छै रात का मरचाइ खाइ छै मीठ लगै छै दिन का करू लगऽ लगै छै ये तेहन हालत भए गेल छौ तोहर हैं कह तऽ हम की करबो हमरा एकटा टाका पैसा नहि छै जो बूढ़ा पैसा उठै छै हमर चेक लए लै छै आ पप्पू जाके बैंकमे उठा लै छै हम की करबो कतऽ जेबै कमबै लए हमरा हमला सकबै आब आ तोहर हालत देखी केहन भए गेल छौ एतेटा मुँह रहो एतरीटा मुँह भए गेलो मैं के माथा फाड़ने जे जो माथा दाब के की करबो अगर आना में देख लियो मैं जना लगे जो ट्रेन के अथी डिब्बा के मुंह जकाँ मुंह भए गेलै गे कते रहे ई सब सूखि गेलै खाय नहि छी किछो खाइ छै सब चीज मीठे लगै छै गे मन नहि नीक छै भीतरीमे कोनो देखी गो हम की करबै भए गे हँ पपुआ कतऽ गेलै गे ए, घरवाली के लेलकै गाड़ी पर आ भोरे गेलै एकदम कोनो सुरता टेंशन नहि छै जे घरमे की भेल छै भैयाके 1000 टका मांगलिए कहलियो जाय पड़तै डॉक्टर ला की कहलको छाती में वाइब्रेशन भए गेलो मैं गे छातीमे भवरसन भए गेलो हाँ तऽ कहलो बेर के एकटा छाती हिले लगै छै तऽ जलखै बेर के एकटा गे की करबै हे भगवान आइया गे कहीं नहीं गे अरे अनैया पप्पू अनैया रे चंदा जही कोइक सा तोरो जन्मेलिए वही कोइक सा हम एकरो जन्मेलिए एक रति दादा नहि छौ जेठ भए अरे रात छोड़ नहीं कदन यान रे जा रहै छै तैया एक दुनिया ना कथी भेलै माँ एकदम छाती दमै छै कपार फाटै छै अन्न पानि नहि खाइ छै हँ हे देखी गिरै लए करै छै हम की करबो गे की करबी अभी डॉक्टर लग नाना जबी तू की करना और एक डबल चश्मा लगा कर देख निहार हमारा गाड़ी पछाड़ी घूर तू की करबी गौरिया के लगा मोटरसाइकिल पर घूर तू की करबी एकरा डाह होइ छै माँ हम कहि देलियै एकरा डाह होइ छै भाईजी के की डाह हेतै कते बड़ करबै? डाह होइ हमरा छै से तऽ नहि घुमतै कते करबै पाँच छह टा धिया पुता जन्मा लेने छै कते कर सकबै नहि देखै छी केहन टिपटॉप वाली छौ हमरा पुगै छै धिया पुता जन्मेला जे हम या साकर है जो तोरा तऽ ई मरि जता हम नहि कर सकबो कुछो ने नहि ई मरि जा रे ती डॉक्टर लग नना जे बढ़िया डॉक्टर लग देखा के इलाज करा के दवाई देबी तहन रोटी हैया अरे मेरे के पजरा गए हम की नकल करबै करै छै अहाँ सुनै छियै ई नकल करै नकल छै नहि करै छै पर दशा बगैर देखै छी सूखि गेलै मुँह कान ओइ साला ने 2000 रे दही ने दू नहि, हजार पैसा नहि दियौ ई पैसा ताने के नाटक कर रहल छै बुझि गेलियै ने बढ़िया पैसा इलाज नहि होइ छै दियौ सरकारी हॉस्पिटल में कोन इलाज हेतै रे बाहर लए जेबै छाती में छै पजरा में छै कपार सब में सुविधा छै अखनी सरकारी हॉस्पिटल में हाँ। पढ़े बेर में जे तू हमरा चल माथा तोरा नहि चुप बरू हम माथा पर चार दैत रहो मैं पढ़े बेर में आ तखनी गाड़ी नहीं चलत रहे या हम जे माथा पर चार दे आबियो रे बेमनमा जतऽ जतऽ ई पढ़ै ट्यूशन ततऽ ततऽ ई बेदरा माथा पर नहि साइकिल चले नहि सिटी चले नहि तऽ कतौ पढ़ै कुछो बखत में देलकै तऽ हमर हिस्सा नहि छै ककर डन पपुआ एकरा दै छियै एकरा मरे मेघ के कुड़िया गे कते कर सकबो करलियो तऽ कते करबो सुनू ने पढ़ै बखत में जे देने यऽ ने से अखनी तीर रहल यऽ से बात यऽ बुझै छियै कहलकै भाय पढ़तै लिखतै ने बड़का गे। बनतै समय ई गरीब घर के लड़की छलै, हमही ने लड़की देखै लए गेलियै। कहलियै हमरा अंगना में एते सुंदर छै देखे में, एकरा बाप से एको टका नहि लेलियै, आ से हमरा मुँहे मुँह जवाब दै छै रे पपुआ रे। मुँहे मुँहे जवाब दै छै, नाटक कम नहि करै छै, पैसा पाने के भाजा ना मुँहे मुँहे जवाब दै छै। जवाब दै कथी करतै? पप्पू रे, एकटा बात कहता, आइ घरवाली भेलो तऽ भाइयो पर से तोहर सुरता चलि गेलो रे? दुआरि पर हम कहरे जा तू चलि देली, एकोटी मामा दाजा लगलो की रे? भेलै काकी? ओ रामलाल बेमार पड़ि गेलै बुझली। ई बेईमानमा एहन छै जे एकटा टका नहि दै छै, ने कतौ लए जाइ छै इलाजमे, अन्न पानि कुछो नहि खाइ छै। अहाँ भैया बड मन खराब छ हो। ये चलू ने ओकरा लग, छोड़ा के। के बीमारी लागि जेतै। ई देख ले, ई चल। तोरा जेना रहल काका के बेटा हमर छाती दाबै छै, लेकिन ई एकर दिमाग में खड़ा भेल छै अरे गबै छी, खोखी होइ छै, सरुआ रोग बेमार। ए, पकड़ि दूर गेल। डॉक्टर लगा दो सुइया के। भैया भैया। हां सर भैया। भैया। देखिया सूरज भगवान एकरा एकरा जे ओना नहि कर, छोटे भाई तोरे छ न। नौकरी छूट जाय। नहि, से बात नहि कही सोहरा। सुनू ने, ई बुढ़िया सब किछु हम सिखेने छै। ए चुपू भौजी अहाँ। नहि कही। कथी चुप? हॉस्पिटल। एकटा बात कह तऽ भैया। ए भैया, एगो बात कह। अतियात कहै छौ तोरा। हां ले बोल। भैया जब कमबै छलै ने आ तू छोट रही ने, माय बाप तऽ माय तऽ छो आ बाप तऽ चलि गेलो, माय तऽ कुछ करलको नहि, कमा कमा आइ जे ई सरकारी जागीर लेलही आ एहन कनिया जे भेलो पढ़ल लिखल वाली, अपनो तऽ पढ़ल लिखल छी, केकर बदौलत भेलो? तोरा बदौलत? करै छी। तू नहि करै छ कुछो, आइ करतियै भैया एहन रहतियै? तोरा भैया अगर तू इंसान छ न आ इंसानियत छ अखनो तोरा अंदरमे, तू अखनो भैया के नीक हॉस्पिटल में ले जाके देखबह। ये कर दे ने, तोरा बड़ दया माया छौ, कर दे। ये सुन रे रवि रे। है ना? हम करि देबै। हल्का लिखल के रे। कर दे। हम करि देबै। कर दे। ओकरा कोरा काटि लेलका। कर दे। बहुत नीक। तोरे सनक आदमी अगर एहि संसार में रहतै ने तऽ सब छोटका भाय अपन बड़का भैया संग अहिना हमर करतै। घरवला के ओना उंगरी नहि देखाबू। हमर घरवला नहि बुझै छै तऽ अहाँ कभी नहि ए, चुअल जे कोई ना हमर भाई छी तब ने तोहर घर वाला छियौ गे। घरवला छै, हमर घरवला अपन हिस्सा छोड़बै मे देखै घर छी? देलियै पढ़लक। कते संकल्प से बढ़ के बात बच हमर बेटा भैया। मरि रहल छै। ठीके कहै भाई छौ। ठीके नहि कहै एकदम छै। ठीक कहै छौ। अरे मैं चौ ठीके कहै छै, मैं चौ। देखी। ए चौ। अखनी सब अपना खेला करै छी, खेला कर। खेला नहि कर, अखनी अपना अपने पड़ल छ ने तैं एना एना। जहिया जे पड़ि जेतऽ ने एक दिन सबके पड़ै अखनी छै। हम सोचबै न। तू की सोचबह? मर जेतै तब तू सोचबी रे? सोचै तब छै। सोच के हमरा की हेतै? कन्हो कन्हो इंसानियत छै ओकर भैया, हिस्सा लए ये चलऽ। ना, बेच के दवाई कर दियौ ने। ए ओकर बौआ। हिस्सा छै ना। एना सुन ने, ए सभा हिस्सा भैया छै हे। हमरे, चल। एहन एहन कनिया के बात पर नहीं रह, जिंदगी बर्बाद भए जेतौ, घर परिवार टूटि के सत्यानाश भए जेतौ। रामायण में जे राम भगवान गेल रहे ने राजगद्दी छोड़ि के, ओकरा पछाड़ी ओकर भाय जे भरत रहे दौड़ के गेल रहे, ओकरा कहै छै भाय में प्रेम। रामायण देखै छै सब मगर करै छै कोई ने। कहानी कथी नहि करतै? सुना तू। लुटा तोरा देतै। बड़ माया। हैया ओकर रामायण जो सुनिहे, ओकर रामायण। लुटा देतै। कनिया के रामायण सुना। ओकर रामायण, ओकर रामायण एकरा घुसि गेल छै मेमोरी कपार में। ये घर के बर्बाद करना। सोहदर के बिसरि गेलै। गम सहती है, चुप रहती है, कैसी है उदासी है, गम सहती है। पत्थर के दिल छै भैया हौ। हमे छै ने, चल ने, सबटा जमीन बेच के भौजी, छाड़ी पत्थर लाज के करबै। दिल छै अहाँके। बैठ। ये उ पैसा में लै खातिर ओ जे नाटक करै छै। पैसा लै खातिर नाटक करै छै उ। हँ। देख रहल छै, 3-4 दिन से उ मरि रहल छै, पैसा लै खातिर नाटक करै छै। कन्हो शरम करू, इंसानियत ये सब कुछो। ओनै छी की ओनै छी, गाम घर में नहि रहै छी, सब ओनै। तोरा धन बीच से हमरा कोन लोभ? एकदम अरे छै। हमरे तोहर काम भैया पर मरि चले, जेतऽ जी जेतऽ, हमरा ओहिसँ कथी फरक? लेकिन हमरा मे इंसानियत छै ने, ताहि खातिर तोरा कहि रहल छियौ। आइ हमरा आर के 2 टका छै ने तब ओ ओना करै छै, आ नहि रहतियै तऽ ओहो नाटक नहि देखेतियै। नाटक। लादतियै। सब उ बड़का भैया के देन छी ने। हाँ, बड़का जे ई भैया, नीक हमर नीक हमर साड़ी घरवला के हिस्सा आ नहि ई छलै। गाड़ी आ एहन घर वाला भेटल यऽ, बुझलियै ने? ऊ कतऽ गेल छलै पढ़े बखत में? हँ। के इएह कहियौ ने। ओहि खातिर नहि पढ़लकै, बुझलकै हम नहि कमेबै ने तऽ हमर छोटका भाय हमरे नाति गवार भए जेतै, हर जोततै, खेतमे काम करतै, ताहि खातिर नहि पढ़लकै, तोरा पढ़बै खातिर। तऽ आ ओते तू टका ओकरा तऽ कहै देलियै, छी। घरमे आबै छै, दै जे जते खर्चा होइ छै, सिखेने तब छै? हम दै पूरे दए हमरा सिखा की करतै उ? छियै। एकर बातमे नहि लगू, यहाँ के बजनहार ये हमर घर के मामलामे? ठीके बात कहलियै, इएह खातिर तऽ पड़ोसी रहै छै लोक। इएह खातिर पर नहि एहन मानू पड़ोसी, हमरा नहि चाहिए एहन पड़ोसी। घर बिगाड़ू पड़ोसी जी। अरे एकरा आर के बात में नहीं रह रे। घर रामलाल बिगाड़ू कते पड़ोसी थर छियै। थर कापै छै, के ने कहै छै खेत लै छै सुद भरना, चल हम चाप लगेबै बाबू, हाँ, 2 लगा लाख दिअ टका जो। उठेबै, चल। हाँ, तऽ भावना सर, नहि लगा। ओहिमे हमरो हिस्सा छै, सब नहि लगबै के। हमरा नाम छै, उ किछो नहीं कर बेचतै? सकते। हाँ, बेचतै। एगो के थर थर कापै छै, चल ना एकरा हम लए के जेबै बाहर। चलू अपना आरके। एकरा आरके जखन जखन घर आबै छै तऽ पैर दै देना तऽ घर सबसँ बुढ़िया तऽ ई बुढ़िया खराब करना छै, सब किछु नौटंकी लादना छै बुढ़िया। वाह गे, अरे वाह, अरे वाह। गैया चल, चल। असकरे छलै गौया, देखी हैया गौ। भैया? देखी गो, टांग हाथ ठहर गेलै ओकर। गौ जल्दी लए चल गौ। भैया चल, मैया बुझली, चल। टाका गोटा नहि छै सब। टाका के टेंशन नहीं ले, बुझली? सरकारी हॉस्पिटल रह या प्राइवेट, बुझली? हाँ। पहिले इलाज करे छै डॉक्टर, पहिले पैसे नहीं मांगे छै, बुझली न? तू चल, अगला हॉस्पिटल पहुंचा दै छियो। हॉस्पिटल में ई रहते भर्ती, ताब हम एबो, हम टाका लए के एबो, जे तो खेत भरना लगेबी न भए जेतै। हेलो चल। बाबू, करे एकरा दूध चल, के चल। मजा चल दे गो। उठ भैया, चल। बहुत मन चलो खराब तऽ भए गाड़ी गेल। पर चढ़ेबै चल। गो। अरे पेट में तते हवा भरि गेल छै गो बा। गैस बना देना तऽ चल न। बाप रे बाप, देखी देह हाथ गो तक। जल्दी ले चल ना चलो। गो। टेंशन हमरा भैया आनन्द माय बड़ के दुख रीते छै। छियै ई। भाय तऽ छोड़ न, कोनो कोनो बेटो एहन कुपूत रहै छै ने जे माय बाप के नहि देखै। रे लाल। टेंशन नहीं ले भैया। जिंदगी की यही रीत है, हार के बाद यही जीत है। रे आइ हम जुआ हारि गेलिए, पपुआ खातिर की ले कर ले छियै? कलर भए गेलै ई पपुआ भैया। खातिर पढ़े लिखे। बबुआ नहि देखलकै, गाम समाज के लोग देखने छै, ऊपर वाला देखने छै, तोरा नीक हेतौ भैया। एकरा बुझल ने? कहिए चल। कन्हो के राख नहि रखलकै एको ए, एकरा टका। मन मे नहि ने रहै पपुआ कल खातिर फूकि देलकै ई। नहि कहलकै चप्पल। भाय के पढ़ेबै चप्पल लिखेबै। भाईजी, हमहूँ चप्पल नहि पकड़। लेलियै चप्पल, चल। चल। बढ़िया में छै रे। नहि लेबै, चल, गाड़ियो छूटि जेतै। नहि छूटतै या।